समस्त मिथिलांचलवासी के हमर प्रणाम। समस्त मिथिलांचलवासी के हमर प्रणाम। हम सौरभ झा अहाँ सब गोटे के अपन ब्लॉग वीडियो में स्वागत करै छी। अखन हम अपन घर पर छी और अहाँ सब गोटे के पते हैत, कियाकि औरो सारा हम वीडियो बना के अपलोड केने छियै कि हमर घर में पेंटिंग के काज चलि रहल है। तो अखन देखियो लगभग 15-16 दिन बरंडा पर लगलैया, 15-16 दिन कंटिन्यू बरंडा पर लगलैया आ अंदर अखन लंबा चौड़ा बाकिए छै। तो देखियो मिही मिही काज होइ छै तहने कोनो चीज खिलै छै, लगै छै कि हाँ। हम अखन कुर्सी पर बैसल छी आरामसँ, वीडियो रिकॉर्ड भऽ रहल छै। पूरा जे छै से चमका देलखिन आनंद भाई, अपने छथि हौआ छप्पर पर छथिन अपने हौआ, बेचारा काज एकदम करै छथिन कि हाँ बुझाइ छै कि हाँ। हम पिलर देखा रहल छी एकदम जूम कऽ कऽ, हम पिलर शीशा जकाँ चमचम करै छै, चमचम बुझाइ छै कि हाँ। और ई पपीता के गाछ जे छै से कनि ओकरा अथी करऽ हटा देबै, कोनो बात नहि, एखन रहऽ दै छियै, हटा देबै। दुनिया में की छै, खाओ पीबू टाइट रहू, पीबू मतलब पानि पीबू, नहि कि नशा पदार्थ। पूरा चमका देलखिन धऽ कऽ। गेटो सबके हेतै पेंटिंग, लेकिन पूरा पहिने मकान के हेतै तकर बाद हेतै गेट सबके। तीर धनुष जकाँ पारि रहल छथिन पूरा एकदमसँ।